कनिया हिम्मत केना भेलो आइ कनिया हमरा घर से किया अहाँ बेलाबै छी तोरा हिम्मत केना भेलो हमरा बिछौना में जाकर सुते की तोरा हम 10 बेर कहले कि तू दलानी में रहिए आँय? तोरा हिम्मत भेलो सकल नहीं तोरा देखे चाची के सकल है बुझलिए कनिया कनिया हम कहाँ जाओ जत्ता आ, my पूरा दुनिया खुलल है हमरा घर नहीं है जत्ता जो जत्ता डूब धस जत्ता मर जो कट जो जत्ता जो लेकिन हमरा घर से निकल कनिया है ना जते अहाँ के अधिकार ये ओते तऽ हमरो एहि घर पर अधिकार है ना अधिकार हम घर संभाले छियै हम घर के पूरा देखभाल करै छियै आ तू अधिकार लेबही तू अधिकार लेबही अधिकार लेबही बेटा से बियाह करे ना त अधिकार लिए सब दिन बन जता अधिकार लिए तू अधिकार चाहिए तोरा अधिकार चाहिए अधिकार चाहिए अधिकार लै छी सब दिन हमर जे अधिकार लेती जेना अहाँ एहि घर में पुतहु बन के एलियै तेना तऽ हमहूँ एहि घर में पुतहु बन के आयल छलियै ना आयल छलियै हमर घर वाला हमर घर करिए देबो हम जाद हमरा से भाषगिरी हमरा से करबे त बाप रे डेली मारपीट करै छी लेकिन ना ई घर से निकलैया नहीं कुछ करैया कटैया ई बुझ पड़ैया एना एते आसानी से घर से निकले वाली नहीं है। रुक अभी हम बताबै छी हे भगवान कोन करम के सजा हमरा दे रहल छ एते एते लाड प्यार से अपना बेटा के पढ़ेली लिखैली हमर बेटा फौजी के नौकरी कर रहल है हमर बेटा गेलै है सबके सेवा करेला जनता के सेवा करेला हमर बेटा गेलिए बॉर्डर पर आ हमरा घर से निकाल रहल छी कन्या ऐसन काज नहीं करू माता पिता के नहीं दुख दियो तोहर बेटा छलो अब वो हमर घर वाला है हमर पति है बस हमर पति जी निकल यहाँ से निकल छुटको पकड़ निकल कन्या कन्या नहीं मारू अहाँके पैर पकड़ै छी अरे हम पैर हमरा पकड़ला से किछ नहीं होय वाला हो मारू नहीं त आरती उतारू हमर सासू माँ छथिन आरती उतार दिए आरती उतार दिए हिनका आरती उतार दिए खा ले घर में जाकर सुतल रहिए नहीं कोनो नहीं काम काज की कन्या हमर बेटा यहाँ नहीं है हमरा मार पीट के नहीं बेलहा हमर बेटा यहाँ नहीं कहावत में सुनै छी कि जे गाय दूध नहीं दै छै ओकरा खुट्टा पर से खोल के भगा दै छै या त कसाई हाथे बेच दै छै से तू अब रह गेल छै तू रह गेल छै तू रह गेल छै चली ले पकड़ हमरा चादर वाली कथा मत सुना निकल यहाँ से निकल जो जहाँ होता तहाँ दूध धस के मरही बाप रे दिमाग के खराब कऽ के रख दै छलै 4 बजे भोर में उठ के कनिया ई नहीं कैली ओ नहीं कैली अरे हम फौजी के घर वाली आ हमरे पर शासन कहलकै कि नहीं दो कौड़ी के औरत कहीं की कुछ भी होय आब हमर घर वाला जब फोन करते कहते कि कतऽ गेलै तऽ कहबै हमरा की पता पागल भऽ गेल छै कतऽ उड़ा बोरा के मरि गेल कि कतऽ चलि गेल हमरा नहीं पता लेकिन बड़ा सुकून मिलल आब हमरा जब हम एकरा घर से भगा देली अरे बही पूरा भैया रे ननदी हो हो। अरे बहे पूरा भैया रे ननदी आ पवनवा करे रे शोर आ सैया जी के तोरल देहिया आ राजा जी के तोरल देहिया आ दरदिया होला बड़ी जोर सैया जी के तोरल देहिया दरदिया होला बड़ी जोर आ राजा जी के तोरल देहिया बेचारी हमर बुढ़िया जे जिंदा रहै छल तऽ जखने मन खराब होइ छै बूढ़ हो गेलखिन हँ अभी भगवान के नाम लै के उम्र में एहन एहन गाना गाबै छथिन लाज शरम नहि होइ छै गाँव समाज के लोग सुनते तऽ की कहते थूके देते की कहै छी कनिया बैठल जे रहै छी ने तऽ बुढ़िया के याद आबि जाइ है बुझलियै बेचारी जिंदा रहै छल तऽ देही में ही कऽ दै छल सेवा सत्कार कऽ दै छल आ जहिया से बुढ़िया मरलै के सेवा करत पुतहुआ सब देखियौ घर बंद कऽ के चलि गेलै खेतीमे मूँग तोड़ै लए आ हमरा कहलकै जे घरके ओगरबाही करतथिन नहि तऽ खाय लए देबै नहि तऽ नहि देबै की करबै कक्का आइ काल्हि के उहे जमाना है पुतहुए के तऽ जमाना देखै छियै ओहि टोल पे हाँ ओकर मंगला के माय के हाल की करले हन ओकर बम्मा पुतहु? फुरवाली के। बम्मा फुरवाली काकी के हाँ ओकर बेटा तऽ देखलियै फौजी में छलै है ना फौजी में हाँ। हुआं देश के उ रक्षा करे आ यहाँ ओकर पुतहु सास के खूब पीटे है बाप रे बाप अजब लीला है कनिया अजब लीला है कलयुग है ना, कुछो भऽ सकै है। बुझियौ जकर बेटा फौजी है, ऐ फौज में नौकरी कर रहले है, ओकर माय के जे गंजन होतै, आइ मम्मी ओकर तरहथी पर रखे के चाही, माय बाप के सेवा करबाक चाही। आ से देखियौ बेचारी के दशा लिखल है। कक्का ओकर बहुत एकदम घमंडी में है कि हमर साई के त फौजी के नौकरी है आ सब त हमरा लात तर में रहत। हां त अपने घर के आदमी के ना लात तर में कहावत अहाँ सुनने होबै कि सैया भेलै कतऽ बलवा, हम तऽ नंगटे नाचब ना। यहाँ पैबै मौगी के है, से तऽ नौकरी करै है, तऽ ओकरा परवाह कोन बात के है? एगो कहावत चाहे ओकरा माय के कुचैल के मारि दी। एगो कहावत नहीं सुनले छियै, मुंह कान सुंदरी आ चाल छुछुंदरी। हाँ। देखे सुने में एते सुंदर आ चाल है कुत्ता बिलाय वाला। यह बात है, की यह पता बात है। कोई हम अपना आप के बड़ पढ़ल लिखल छी आ माय बाप तो एतनियो संस्कार नहीं गेले। लेकिन कनिया अब वो दिन दूर नहीं है। कहावत में सुनने होवे यहाँ कि भगवान घर में देर है लेकिन अंधेर नहीं। जे आदमी घमंडी करे है ना, बुझलियै, ओकरा आइ नहीं कर भगवान जरूर देखा देते। कक्का इतना ही नहीं, ओकर माय बेचारी, हाँ बेटा ओकरा चलते, बेटा के नौकरी के चलते जमीन उमीन सब बेच देले, पढ़ैले लिखैले पास कल के एते बड़का कैले आ तब बेचारा के नौकरी भेले, बियाह शादी करबैले कि माय के सुख करते ओकर बाप। अरे आ से सब देखियौ- देखने छियै कनिया, सब देखने छियै। बेचारी जे है चैला चीर के बेचलकै, घास बेचलकै, चिपरी ठोकि के बेचलकै। आइ ओहि मंगला के बाप रिक्शा चलाबै छलै का, कतेक जे मेहनत कऽ कऽ तऽ ओहि बेटा के पढ़ा लिखा कऽ फौजी बनेलकै। आ से देखियौ बेचारी के गंजन लिखल है के घर में। आइ की कहै छी, कहीं हमरो संग एहन बात नहि हुए, दिन राति हम वएह बात सोचैत रहै छी। बुझली? आइ काल्हि में तऽ कक्का बेटो के बियाह करे में आदमी सबके डरे लगी है, केहन पुतहु आयत नहीं आयत। ठीक है कक्का हम जाइ छियनि, की हमरा घर पर काम धंधा है, ठीक है जाओ, खानो पीनो नहीं बनेले जाइ छियनि। जाओ। बुझली? भूखो लागल है का, आइ कुंजी रहते तऽ घर खोलि कऽ खाओ लीती, से कुंजियो लऽ कऽ पुतहुआ चलि गेलै का। आब कखनी एतै कखनी नहि से नहि जाय। ई माटी के बनल शरीरिया, ई माटी के बनल शरीरिया, माटी में मिल जाला ये भाई, केहू कुछ लेके नहीं जाला। हे भगवान, हे भगवान, कौन कर्म के सजा दे रहल छा, कौन कर्म के सजा हमरा दे रहल छा। मंगला, मंगला कहाँ छे तू, कहाँ छे बाबू रे? हाँ। हमरा तऽ लागि रहल है कि हम जरूर कोनो पाप कैले चली, ताहि दुआरे भगवान हमरा एहि जन्म में देखा रहल है, एहि जन्म में देखा रहल है। जकरा बेटा रहतै, पुतहु रहतै, ओ भीख मांगते, दर दर ठोकर खैते, दर दर ठोकर खैते। दोस्त, हाँ दोस्त, आइ कते दिन के बाद घर जा रहल छियै छुट्टी सही पर बात से ना। आइ हमर माय देखते तऽ कते खुश भऽ जेतै, हमर कनिया देखते तऽ कते खुश हो जेतै। पता हो हमर माय पढ़ा लिखा कऽ बुझी जमीन तक बेच देलकै हमरा नौकरी दिबे खातिर। सही बात है। हम अपन माँ के एहसान कहियो नहीं भूल सकै छियै, कहियो नहीं केना बिसरि भूल सकै गेलियै यार छियै। माय के एहसान आ बाप के एहसान, हाँ? चल आइ हमर माय बहुत खुश होते। बौआ अल्लाह के नाम पर कुछ दऽ दिअ, कुछ दऽ दिअ, भूख लागल है हमरा, ई तऽ भूख से हमरा हालत खराब यऽ, माय? भूख से हालत खराब यऽ। मैं? मगला। तू ई हाल में? मगला। मगला। हमरा से कहाँ छोड़ के चल गेल चले, कहाँ चल गेल चले बाबू हमर। बाबू तू आबि गेले, आबि गेले तू? हाँ हम आबि गेलियो, लेकिन ई तोर हालत, ई तू कटोरा लऽ के भीख मांगे छी। तोहर बेटा अभी जिंदा हो, तोहर बेटा मरलो हो ने, आ तू हमरा जीते जी तू भीख मांगे छी। बौआ की कहियो, तोरा जाए के बाद तोहर कन्या हमरा मारे चलो पीटे चलो, शोषण दमन बहुते खेलको, यहाँ तक कि हमरा कपड़ा लत्ता कुछ नहीं पहरे ला दे चलो, खाए पिए ला नहीं दे चलो, फिर भी हम ओकरा नहीं कुछ कहे छलियो, कुछ नहीं कहे छलियो। हमरा उ एक दिन मार पीट के घर से भेला देलको, आई हाथ में बाटी थमा देलको, कहलको जो बुढ़िया तू भीख मांग के खाइए, आई घर में तोरा लेल कोनो गुजारा नहीं हो, कोनो गुजारा नहीं हो बउआ। बउआ ओकरा छोड़बै न, हम तोरा सबके लेल बोझ भ गेल छलियौ ना। केहन बात तू कहै छी? मैं बोझ छियौ तू 9 महीना कोइख में रखली, पालली पोसली, पढ़ली लिखली, आइ हमरा ई मुकाम तक पहुंचली। आइ तोहर बेटा देश के रक्षा करे छै, आइ तू हमरा फौजी बनेली, आइ एक फौजी के मैं भीख मांगते। उठ उठ। मगर गांव के लोग सब कुछ कहल के नहीं ओकरा? आय चाची की कहै छी एते बउआ, बड़का अत्याचार केलक अहाँ के पुतोह अहाँ के साथ में। गांव के लोग से बहुत बरियार भ गेल छलै, एनो कहीं भेले अगर हन? कोई जे कुछो कहे चले तो ओकरे से लड़े लगे है, ओकरे गरियावे लगे है, तो गांव के लोग के कथी कहते? अरे समझ जे है तकरा ना समझावे है। वो औरत के अंदर बहुत घमंडी हो गए, बहुत घमंड है ओकरा अंदर। लेकिन बउआ हम घर नहीं जेबो, फिर तोहर कन्या हमरा मारतो पीटतो। अरे अहाँ के किया मारत? अहाँ के बेटा आबि गेल ना, तोरे सबटा राजपाट हो, तोहर हम बेटा छियौ, आइ बियाह भ गेलै त हम ओकर सियाह भ गेलियै। तू चल, तू चल हमरा साथे, तकर बाद हम ओकरा देखाबै छी, चल। नहीं निकला गई गे दैया, नहीं निकला गई गे दैया, अब बिना पिया के, बिना पिया के ससुररिया, नहीं निकला गई गे दैया, अब बिना सैया के ससुररिया, नहीं निकला गई गे दैया। नहीं निक लागै छै, कनियो नहीं निक लागै छै। बाप रे, हमर घर वाला जे रहितै त कते भैंसतियै, एकदम खुशी में रहतियै, एकदम दिल के बात हम कहतियै, दिल के बात उ कहते रहे, एक दूसरे के शेयर करतियै, सुनतियै। हाँ हाँ, केना नीक लागत? हाँ केना ना नीक लागत? अरे अहाँ के तो नीक लगबाक चाही ना, पहिले तऽ अहाँ एक खुला रहे वाली छी। हाँ, त अहाँ त सब दिन से दोगली कुटली रहिए गेली। अरे हम खुला रही चाहे बान्हल रही चाहे अनंग रही चाहे केनतो रही, अरे लोग के की गला जाइ छै? साड़ी पहिन ले छै, गला ब्लाउज पहिन ले छै, किया जाइ गला खोल के छै? रखो। ए, हाँ, गुमान गला नहि खोल के करू रखो। ओते, गुमान ओते नहि अरे करू। त हम ने गुमान करबै त के करतै? जकर साथ बाप रे फौजी बाप। से ने गुमान करतै त के करतै? जकर घसकट्टा। राजपाट, जकर घर घरारी, ओकरे यहाँ खटिया घर से बाहर निकालि देलियै, हाँ? केकर राजपाट है आँय? बुआ? आ बेचारी अरे गाँव कुत्ता बुढ़वा, केकर राजपाट है? केकर राजपाट है? देखिए, हमर राजपाट है। बोले में तो कोनो तमीजो ये नहीं है, यहाँ के है। सब के राजपाट है, मंगला के माय के राजपाट है, बुझलियै कि नहि बुझलियै? अहाँ के बाप नहि खाइ के धोखा रहता पारो। हमर बाप दहेज दऽ के शादी कैने है, हमर बाप ऐसन घर चुन के शादी करे कि हमर बेटी सुख करे। अब गेलै जकर राजपाट रहे तकर होय छै, फिर हमरा बेटा पुतोह त फिर ओकर हेतै। एते चलै छै, एके आदमी के नहीं हो जाइ छै। उहे दिन खोजै छै कि अहूँ के बेटा पुतोह तऽ अहाँके सुख देत। अरे लात मार के भगात घर से अहूँ के, समझलियै कि नहि? कथी लात मार के भगेतै? आ जकरा हम छोड़ मंगला देबै। अहाँ आबि गेलियै? देखियौ ये मंगला बुआ सेहो आबि गेलै। आ की भेल? अहाँ उदास के छियै? कुछो नहि। कहलियै माय कतऽ गेलै? माय कतऽ गेलै नहि पता, कहै छलै बेटी एतऽ जेबै ओतऽ गेलै। हाँ हाँ, दिया तीरथ जवाब। धाम गेलै, तीरथ धाम। हाँ हाँ, सही बात, सही गंगा बात। स्नान गेलै, बेचारी पाइ देलकै अपना तरफ से 5000 रुपया, हाँ, जे हाँ, माय हाँ। सब आदमी गाँव घर के जाइ है तऽ अहूँ चलि जाउ। हाँ सही बात कहै छथिन। हाँ, हाँ, धर्मा बाबू, सही अहाँके बात। माय के तऽ कतऽ गेलै माय? हम पूछै छियौ तोरा से, कतऽ गेलै हमर माय? कहै छै तऽ तीरथ धाम तऽ ओते नहि ओते गेल है ना। हाँ हाँ, ओतै गेल है। अच्छा, तीरथ धाम गेलै। हाँ हाँ। मनसुखा, छोला गरीब पुतहु जे कहलकै हन तऽ। मनसुखा, हाँ देखिए तीरथ धाम से आ गेलै भीख मांगि के। तीरथ धाम गेल छलै हमर माय। मतलब तू की चाहही कि पुतहु के घर से निकलवाइए के छोड़बै, अपन राजपाट अधिकार जमाइए के छोड़बै? और तब दूध धस के मर नहीं जा भेलो जब बेटा पुतहु के तू जिंदगी के तबाह करला चले एले। कतऽ गेल छलै माय? हमरा नहीं पता कतऽ गेल छलै। ओकरा तू कथी कहै छी? हमरा संकली ओकरा तू कथी कहै छी? मारो ओकरा तू मार मार दिया काका, दिया काका। ये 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 छोड़ दे, मर गेलियै। हरा कर, तू कथी बुझली आय कि हम फौजी होते हमर माय के तू भीख मंगलही एकटा फौजी के माय भीख मंगते इहे दुआरे हमर माय पालक अरे के वो अपना पोसलक मन से गेलै भीख मांगे हम थोड़ी ना कहलिए। अच्छा हे चुप कर, चुप करो वहाँ एक मिनट। इहे दुआरे माय हमर पालक के पोसलक पढ़ल के लिखल के आई हमरा फौजी के नौकरी धरल के ताकि भीख मंगते ई कटोरा लके ये छोड़ रही है। हरा सही एहन जाहि के घर में साथ हमर माय के इज्जत ने ओहि घर में तोहर कोनो इज्जत नहीं। तू हमरा घर से निकल जा अभी कभी निकल, अभी कभी निकल तू हमरा घर से। चल। छोड़ि दे। बाप रे बाप बौआ ओहे दुआरे कहै छलै कहै की सब दगला कुटना सब हैत। हमरे सब गाड़ी बके लगली मौगी। अरे मानै छियै कि कन्या गलती केलकै है, लेकिन की करबी अब ओकर सोचे ओहन भऽ गेलै तऽ ओकर सोच के तू बदलि नहि सकै छी। ताहि दुआरे नहि मारही पीटी, जे इंसान बात से नहीं बुझे वो मार से कभी समझ नहीं सके है। देखी सिखी एकरा से एते करे के बावजूद भी एकरा केते तोरा प्रति माया हो। एकरा तू घर से बाहर निकाल देली, भीख मांगे पर मजबूर कर देली, लेकिन अखनो तो तोरे ला चाहे छो, तोरे ला मरे छो। अरे क्या दिन के मेहमान है, बूढ़ पुरान भेले, पाकल आम भेले, आइ निकाल दुनिया छोड़ के चले जेते, एक बार राजपाट तो सब कुछ तोरे होतो हैं। वैसे भी अगर मान लिया अहाँ के भौजाई और अहाँ के my रहित आ अहाँ के my के साथ में अहाँ के भौजाई करी तो की सोचती अहाँ, की बिचड़ अहाँ पर? अरे जेनाहिते अपन my तेनाहिते साउस भी my होइ छै। विवाह करला के बाद अपन my पराया भऽ जाइ छै आ साउस अपन भऽ जाइ छै। बुझलियै? और अहाँ सब ई कर्म करै छी, हाँ साउस के मारै छी कि नहि छियै? सही बात छै, हम अहाँके साथ बहुत गलत कैली। अरे हम भूल गेल छलियै कि अहाँ अपना बेटा के कते प्रेम से लाड़ दुलार से कते मजबूरी से पढ़ेने हुए। उठू उठू। अरे हम तऽ अहाँके माफ कहिए देले छी। अरे कहै है कि बाल बच्चा केतनो गलती करे है ना तो my बाप माफ कऽ दे है, लेकिन my बाप के बाल बच्चा बोझ बना दे है। एहिमे अहाँके कोनो गलती नहीं है। हम जरूर कोनो गलत कर्म कैले होबै, ताहि दुआरे हमरा ई सजा मिललै। चलू कोई बात नहीं, हम तऽ चाहै छी कि हमर बेटा पुतहु सही सलामत रहे, खुशी खुशी रहे। हमर की है, हम तऽ आइ छी काल्हि नहीं छी। ई राजपाट सारा अहीँके है, हमर तऽ कुछ नहीं है, कुछ नहीं है। जेना ही हमर से हमरा छोड़ के चलि गेलै बुझियौ, वैसा ही हमहूँ एतऽसँ चलि जायब। हमर लेकिन जे भेलै से भेलै, हमरा माफ कऽ दिअ। और आइ से हम अहाँके पुतहु नहि बेटो बनि कऽ अहाँके प्रेम करब, बेटो बनि कऽ हम अहाँके देखभाल करब। माँ ठीक छै, अहाँके अपना गलती के एहसास भऽ गेल, इहे सबसँ बड़का बात छै। अब की करबी, अब जे बात भऽ गेलै उ बात लौट के ना आबै वाला। बौआ हाँ दोस्त माफ कर दियौ। दोसा खत्म कर। की करबही, जितना बेचारी के समझ छलै उतना केलकै, अब ओकरा अपने आप पर पछतावा हो रहल है। सही कहे दोस्त माय, माफ है ना? कर बाबू। अरे सुबह का भूला शाम के घर लौटा, ओकरा भूला नहीं कहै हमरा छै। पर बहुत घमंड छलै कि हम फौजी के घर वाली छियै, चाहे भिखारी सन के हमरा घर में रहे के कोई जगह नहीं छै, लेकिन हम भूल गेल छलियै कि ये भिखारी अहाँके पढ़ा लिखा के अते दुख काटि के फौजी बनेलकै। हमरा तऽ बस अहाँ पर घमंड छलै कि हमर पति फौजी है, बस हम अहाँके लिए चाहै छलियै कि। अरे हमरा पर की घमंड करत, हम तऽ एकटा फौजी छियै, देश के लिए रक्षा करै छियै, देश के लिए मरै छियै मिटै छियै। आइ जे हमर शहीद भऽ जेतै तऽ फेर हमरा मायके देखभाल के करतै? अहीँके सहारे ने हम मायके छोड़ि के जाइ छियै। आँय चलू आब जे भेलै से भेलै, लेकिन आइ दिन के बाद एहन हम कहियो ने हमरा मायके साथ कर, दुनू माय बेटी बनि के रहब। हाँ सही बात छै। दोस्त हम चलै छी। ठीक छै दोस्त, काका। हमरा घर। चलू चलू बैगन फुरवाली चलू। दर्शक बंधु अहाँ सबके टुकुर टुकुर टोकै छी। आइ कहावत में ना है कि सात बेटा राम के एको कोनो काम के। आइ my बाप ओनाहिते जे बेटा बेटी के बोझ भऽ जाइ है, बुझलियै? दुखरा रजमा कऽ कऽ मोनि मुता कऽ कऽ रोपनी डोबनी कऽ कऽ my बाप बेटा बेटी के पालि दही कऽ। आ जब अवस्था बेचारा के भऽ जाइ है, अवस्था घटि जाइ है my बाप के, तऽ वएह पहाड़ भऽ जाइ है my बाप के, बुझलियै? ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती ओ कनिया केलखिन हँ ओहन गलती बुझलो के नहि करब। जेहने अपन my बाप ओहने my बाप सासु ससुर my बाप होइ, बुझलियै?